जेना हमरा पता लागल जे लड़का सब संगे अहाँ जाइ छियै मैच खेलै लए आओर बॉलिंगके शुरुआत अहाँ करैत छियै, तऽ ओहि टाइममे की लगैत छै लोकके? बुझाइ छै जे ई लड़की छै आओर एलैया लड़का सबमे खेलै लए, या फेर एहन तरह? नहि लगलै। नहि बुझाइ छै? नहि। आओर ई मतलब कॉन्फिडेंस लूज नहि होइ छै कि लड़का सब छै, एकरा सबके तैयारी बढ़िआँ हेतै तऽ हम केना गेंद देबै? की सोचि कऽ पहिल गेंद करै छी? पहिल गेंद सोचि कऽ करै छियै, आगाँ डालबै, एक बाद लाइन लाइन परफेक्ट आबि जेतै, यही। देखलहुँ हेँ अहाँके दू तीन टा गेंद बहुत बेहतरीन छल, खास कऽ दूटा जे अहाँ हमरा गेंद केने छलहुँ बहुत सुन्दर छल। दूटा गेंद अहाँके लेग स्टम्पसँ बाहर छल, दूटा ऑफ साइड ऑफ स्टम्प, तऽ बहुत बढ़िआँ लागल गेंद। नीचाँ सेहो छै, दुनू कात छै, तऽ मोनमे डर नहि होइ छै कि लड़का सबके हमरा देबाक छै, तऽ एहन तरहक कोनो बात जे ओ गेंदबाजी करबै तऽ मारि पड़ि जेतै, रन भऽ जेतै? नहि। एको रत्ती डर नहि? नहि डर है। हमरा उपाय नहि छै, हमरा बसके नहि हैत। अगर कपड़ा देल आ किछो देल हैत तऽ कहलकै किछो ने किछो दियौ, तऽ हम जे छै से जूता देलियै, एगो जूता खरीद देलियै दरभंगा जाकऽ, आओर हम किछु नहि देलियै। जे मास्टर खेलबै छै से अखनियो हमरा घरमे पैसा कौड़ी नहि रहै छै, बादाम चना सब चीज हमरा ओ मास्टर हमरा बच्चाके दै छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। हमरा पाछाँमे ई एकटा यंत्र देखैत हेबै, एकटा मशीन देखैत हेबै, जकरा सामान्यतया क्रिकेटके भाषामे रोलर कहल जाइत छै। रोलर ई जे जकरा पिचके बैसेबाक लेल एकर प्रयोग कयल जाइ छै। आओर हमरा सब एखन आरुणि क्रिकेट एकेडमी बथनाहामे छी, फुलपरास बथनाहा, आओर एहिठाम एकटा विधिवत क्रिकेट एकेडमी चलै छै। आओर एक एकेडमी जे छै से एहि दुआरे चर्चामे छै जे एहिठुनका एकटा बच्चा काजल कुमारी जे बिहारके अंडर 15 टीममे, महिला टीममे जे छै से सिलेक्शन भेलैए। तेज गेंदबाज छै, बेहतरीन गेंदबाजी करै छै, जे खेलके देखलियै हम, बॉलिंग कऽ कऽ सेहो देखलियै, फील्डिंग कऽ कऽ सेहो देखलियै। हालाँकि काल्हि खनी जे हमरा सब रिपोर्ट केने रही रहिकासँ, ओहिठाम पिचके बहुत समस्या छलै, बहुत तरहक दिक्कत छलैए, जे ओ चला रहल छथि, धन्यवादके पात्र छथि। लेकिन एहिठाम जे छै से किछु सिस्टमेटिक हमरा चीज देखा रहल अइ। हम सहयोगी कहबनि कि कनेक ई नीचाँ कऽ कऽ देखबथिन। ई टर्फ विकेट छै जे देख सकै छी अपने जे बहुत बहुत एहिमे नमहर नमहर दरार छै, जकरा क्रैक कहै छै क्रिकेटके भाषामे, जाहिठामसँ गेन्द पड़ि कऽ स्विंग हेतै, स्किड करतै। तऽ ई जे माटि छै, ई माटि बाहरसँ मंगायल गेलैए आओर तकरा बाद जे छै से एहि पिचके निर्माण कयल गेलै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से व्यवस्थित रूपसँ जे छै से एहिठाम पिच छै। एकटा कोर्ट एकर ई भऽ गेलै, अर्थात एकटा एकर नेट ई भऽ गेलै जाहिमे टर्फ पिच छै। दोसर जे सामान्यतया जे अपना सभक जमीन छै, गाँव घरके जे जमीन छै, जे हार्ड मैदान छै, जाहिपर घास से छै, तऽ ई नॉर्मल पिच भऽ गेलै, जाहिठाम एहिपर एकर डुअल उपयोग होइ छै, जे एकरा पर जो सामान्य रूपसँ अगर अहाँ नहि खेलाइ छी तऽ एहिपर मैट दऽ दियौ तऽ ई मैटवला पिच से बनि जाइ छै। आओर एहिमे तऽ दुनिया भरिके घास छैहे, जाहिपर गेन्द पड़तै तऽ स्किड करतै, उछाल हेतै। हालाँकि एहि पिचके अगर बात करी तऽ इहोमे देख सकै छी जे एहिमे क्रैकके सङ्गे दरार जकरा कहै छियै, दरारके सङ्ग हम सहयोगीके एक बेर पुनः कहबनि जे एहि चीजके देखाबै जे दरारके सङ्ग सङ्ग जे छै से एहिमे घास से छोड़ल गेल छै, ताकि दुनू तरहक कंडीशंस जे छै से बॉलरके भेटै। कारण अगर सब कॉन्टिनेंटसँ अगर बाहर जेतै, अर्थात जे इंडियन सब एशियन सब कॉन्टिनेंट छै, ताहिठुनका एक अलग तरहक जे छै से माहौल होइत छै। लेकिन इएह सब जखन हमरा सब एखन चूँकि टी20 विश्व कप चलि रहल छै, तऽ हम मेलबर्न, पर्थ, सिडनी या फेर दक्षिण अफ्रीकाके बात करी, न्यूजीलैंडके बात करी, ओहिठुनका जे पिच सब छै ओ एकदम बहुत स्विंग छै ओहि पिचपर, ओहि काफी गेंदबाजके लेल बहुत किछु ओहि जगहपर छै। तऽ ओहि चीजके ध्यानमे राखि कऽ जे छै से बहुत रास क्रैक छोड़ल गेल छै, घास छोड़ल गेल छै, तऽ ओहि तरहक जे कोनो सिचुएशन होतै तकरा एहि हिसाबसँ लेल जा सकैए। आओर ओकरा बाद जे छै से ई अहाँके देखेबे केलहुँ हँ जे ई सामान्य जे अपना गाँव घरके जे जगह छै से। आओर ताहिके बाद फेर जे अन्तिम जे एहिठाम ई पिच छै, ई सीमेंटेड पिच छै, आओर जाहिपर मतलब तीनू तरहक जे पिच छै ओ एहिठाम छै, नेटमे लागल छै, आओर तमाम तरहसँ जे छै से एहिठाम व्यवस्था छै। आओर लगभग हर जगह जे छै से हर तरहक व्यवस्था एहिठाम राखल छै। एकेडमीमे एखन 20 गोटे नियमित रूपसँ जे छै से एहिठाम प्रैक्टिस कऽ रहल छथि। आओर बहुत ई एकटा खुशीके समय छै जे जाहिमे एहिठामसँ एकटा बच्चा चुनलै आओर तेज गेंदबाजके रूपमे जे छै से एकर चुनाव भेलै। हमरा सङ्गे काजल कुमारी छथि, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिररमे। Thanks. कहियासँ खेलाइ छी अहाँ? 2 सालसँ प्रैक्टिस। हँ। अच्छा, तऽ केना मोनमे एलै जे क्रिकेट खेलेबाके? नहि, हम बचपनेसँ सोचिके रखने रहियै कि क्रिकेट खेलबै। क्रिकेट? हँ, यही ग्राउंड है, हम भैया सबके साथ खेलै छलियै। हँ। स्पीड बहुत बढ़िआँ अइ अहाँके आओर गेंद दुनू कात लहरा रहल छलहुँ हेँ, तऽ तेज गेंदबाज बनबाके तऽ ई बात कतऽसँ एलै मोनमे? हम शुरुएसँ करै छियै तेज बॉल। शुरुएसँ करै? हँ। अच्छा, तऽ फेर ककरोसँ, ककरा देख कऽ लागल जे नहि हमरा एक तऽ सबके भैया सब टेनिस खेलै छलै ने, तऽ वएह सबके देख कऽ हम पेस बॉलिंग करऽ लगलियै। तऽ चूँकि एकटा महिला, ओहिके बाद गाँव घरसँ, तखन फेर तेज गेंदबाजी करब, ओहिके लेल तऽ बहुत ताकत चाही शरीरमे, तऽ फेर एक्स्ट्रा की की किछु डाइट ताइट किछु लै छियै या फेर एहन तरहक कोनो चीज? हँ, डाइट लै छियै, चना, मूँग, केला उला सब सुबहके। तऽ प्रैक्टिस केना कते काल करै छी? प्रैक्टिस सुबह 5 बजेसँ, 5 बजेसँ आधा घंटा रनिंग करै छियै, एहिके बाद आधा घंटा फिटनेस, एहिके बाद 11 बजेसँ 5 बजे तक एकेडमी चलै। हँ हँ। तऽ बॉलिंगे टा किया, बैटिंग सेहो? चूँकि आब एखुनका जे समय छै ताहिमे स्पेशलिस्ट तऽ छैहे एखनो, लेकिन तथापि जे छै से ई इच्छा रहै छै जे कखनो टीम मुसीबतमे अबै तऽ बॉलसँ तऽ अहाँ काज कए रहल छी, बैटसँ सेहो काज हेबाक चाही। तऽ बैटिंगपर सेहो फोकस छै या पूरा पूरा फोकस जे छै से बॉलिंगे पर छै? एखन बॉलिंग पर फोकस है। जेना हमरा बातचीतमे पता लागल जे पछिला साल अंडर 19के लेल अहाँ कैंपमे चलि गेल रही, तऽ ओहो अहाँके सिलेक्शन भऽ गेल रहै, लेकिन एज कम छलैए। की छलै ओ बात से हम जानऽ चाहब। बात बस एज कम के छलै। हँ। तऽ स्पीड कतेक जाइ छै एखन अहाँके? नहि चेक केलियै। नहि चेक केलियै। आगाँ की केना प्लान छै? एखन सिलेक्शन भेलैए, 30 गोटाके सिलेक्शन भेलैए, तऽ एहिमे टारगेट की छै? टारगेट हमर बढ़िआँ परफॉर्म करबै, आगाँ बढ़बै परफॉर्म। कतेक कतेक गोटा आयल छलैए ओहिठाम? कतेक पार्टिसिपेंट छलै जाहिमे सँ 30 गोटा चुनेलै? 33। 33टा मे सँ 30 गोटा? हँ। अच्छा, आओर एखन आब पहिल टारगेट की छै? जे 30 मे सँ 15, 15 मे सँ फेर 11 एनाइ? हँ, वएह है। अच्छा, जेना हमरा पता लागल है जे लड़का सब सङ्गे अहाँ जाइ छियै मैच खेलै लए आओर बॉलिंगके शुरुआत अहाँ करैत छियै, तऽ ओहि टाइममे की लगैत छै लोकके? बुझाइ छै जे ई लड़की छै आओर एलैए लड़का सबमे खेलै लए, या फेर एहन तरह? नहि लगेलै। नहि बुझाइ छै? नहि। आओर ई मतलब कॉन्फिडेंस लूज नहि होइ छै कि लड़का सब छै, एकरा सबके तैयारी बढ़िआँ हेतै तऽ हम केना गेंद देबै? की सोचि कऽ पहिल गेंद करै छी? पहिल गेंद सोचि कऽ करै छियै आगाँ डालबै, एहिके बाद लाइन लाइन परफेक्ट आबि जेतै, यही। देखलहुँ हेँ अहाँके 2-3 टा गेंद बहुत बेहतरीन छल, खास कऽ 2टा जे अहाँ हमरा गेंद केने छलहुँ बहुत सुन्दर छल। 2टा गेंद अहाँके लेग स्टम्पसँ बाहर छल, 2टा ऑफ साइड ऑफ स्टम्प, तऽ बहुत बढ़िआँ लागल गेंद। नीचाँ सेहो छै, दुनू कात छै, तऽ मोनमे डर नहि होइ छै कि लड़का सबके हमरा देबाक छै, तऽ एहन तरहक कोनो बात जे ओ गेंदबाजी करबै तऽ मारि पड़ि जेतै, रन भऽ जेतै? नहि। एको रत्ती डर नहि? नहि डर है। आगाँके की केना प्लान छै आओर परिवारसँ कतेक सपोर्ट भेट रहल छै? बहुत पूरा मिल रहा है। पूरा मिले है। कतेक सपोर्ट भेट रहल छै परिवार? मम्मी, पापा, भैया सबके पूरा मिल रहल है। सबके सपोर्ट? हाँ, सबके। तऽ ई केओ गोटा नहि कहलथि जे ई लड़की सब या लड़का सब पढ़ाइ लिखाइ करै छै तऽ तू कतऽ क्रिकेट लऽ कऽ जे छै से क्रिकेट खेलै लए जाइ छै, से सब किछु? ना, ओ सब नहि। बहुत उद्यमान बच्चा छै आओर बेहतरीन जे छै से स्पीड छै। खास कऽ काल्हियो एकटा चीज कहने छलहुँ हेँ, एहि बच्चा सबके जे कनेक आओर एक रत्ती मेंटेन कयल जाय, हालाँकि आब टीममे सेलेक्ट भेलैए, तऽ एहिठामसँ आब एकरा लोकनिक जे छै से जिम्मेदारी बनै छै जे अपन परफॉर्मेंसके आओर निखारय। आओर की कहि सकै छी जे ई बच्चा अगर जे स्पीडसँ गेंदबाजी कऽ रहल छै, ओहि स्पीडमे अगर शहरमे अगर जैतियै तऽ 10 साल जखन माय बाप झोरा लऽ कऽ जाइ छै, कोनो एकेडमी किट लऽ कऽ जाइ छै, तखन ई बच्चा सब एतेक स्पीड पकड़तै। आओर चूँकि अपना एहिठुनका बच्चामे, लोकमे इम्यूनिटी बहुत बढ़िआँ रहै छै, बहुत स्ट्रॉन्ग जे छै से ओकर डिटर्मिनेशन रहै छै, फोकस, वेल फोकस्ड रहै छै। बस जरूरत छै कनि नीक प्रशिक्षणके, नीक गुरुके। आओर ओ जे गुरु छथि एहिठुनका, जे एकेडमीके जे संचालक छथि, ओ बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथिन। तऽ ओ देख रहल छी जे कतेक व्यवस्थित रूपसँ 3टा अलग अलग कोर्ट बना कऽ एहिठाम राखल छै। एकटा मैटवला छै जे बीचमे छै, जाहिपर अपना ओहिठुनका जे शहर जमीन छै से ओहिपर मैट दऽ दियौ तऽ मैट भऽ गेलै। दोसर ई सीमेंटेड छै आओर तेसर ओ टर्फ जे छै से। तऽ कुल मिला कऽ ई एकटा व्यवस्थित रूप छै जाहिठाम हर तरहक माहौलके एहिठाम देखायल जाइ छै। रोलर राखल छै पीचमे, अगर कोनो किछु तुरन्त बदलाव करबाक छै तऽ सेहो ओहिठाम कयल जा सकै छै। आओर एहिठाम पिताजी छथिन, अपने पिता छियै ने? की नाम भेल अहाँके? बेचन मंडल। बेचन मंडल जी। गाँव अहाँके कोन भेलै? बथनाहा। बथनाहा गाँव अइ अहाँके। कएटा संतान अहाँके? 12टा छै सर। तऽ ई कए नम्बर? सबसँ छोट बच्चे। तऽ मतलब अहाँ तऽ बोनिहारे छी, ठीक छै। तऽ तखन 12टा धिया पुताके लालन पालन केनाइ, एहिमे कएटा बेटा कएटा बेटी? 6टा बेटा 6टा बेटी छै सर। 6टा बेटी छै। तऽ कमाइवला कए गोटा छी? 4टा बच्चा कमाइ छथिन। कहियासँ क्रिकेट खेला रहल छी? लगभग सर 10 सालसँ खेल रहल छी, यानी बहुत बचपनेसँ खेल रहल छी सर। तऽ ई अहाँके मोनमे नहि लागल जे केना बच्चाके किया क्रिकेट खेला देबै, एहन तरह कोनो बात? नहि सर, ई बच्चा जे छै, बच्चाके मानि लिअ बचपनेसँ जबसँ हिनका ज्ञान भेलै तऽ ई भैँस चरबै छलै हमर। अखनियो दरवाजापर 3टा भैँस रखने छियै। तऽ ई भैँस चरबै लए आबै आ एहिठाम जे बच्चा आरके खेलैत देखै तऽ इहो अपन जे छै से बैटे बॉल खेलाइत रहै सब दिन। भैँस चलि गेलै जजातिमे, ककरो ताहिसँ मतलब नहि छै, लेकिन ई बैट बॉल नहि छोड़ै। तऽ ई सर जे छथिन एहिठामके जे क्रिकेटके अथी छथिन, ई सब हमरा लग 5 आदमी 7 आदमी 2-4 दिन दौड़ बड़ा केलकै जे इन केकर बचिया छै, केकर बचिया छै। लोग हमर नाम कहलक जे बेचनके बचिया छै। संजोगसँ सर हम एकटा घोडिया गेलियै, घोडियासँ घोरलियै अहूसँ रहिके करीब 7 बजे सबके सब चायके दोकानपर बैठल छलखिन। हमरा कहलकै जे यौ ई अहाँके बचिया क्रिकेट खेलमे देखै छी बढ़िआँ खेलाइ छै, से एकरा हमरा देबै? तऽ हम कहलियै यौ सर, हमरा अपना मनमे तऽ शङ्का भए गेल जे बचिया अछि, केना देबै हम। लेकिन अपना गाँवके 5टा मुख रहै, वार्ड सदस्य छलए, सबके सब छलै। तऽ चायके दोकानपर जे छै से बैठ करके आ हिनका जे छै कहलियै तऽ सब आदमी कहलकै नहि, एहिमे जब जा रहल छै बच्चा, समाजो सपोर्ट केलक जे बचिया एहिमे जाइ छै तऽ जा दहक। समाज सपोर्ट केलक। लोग ई ताना नहि मारै छलै जे बेटी छै, बेटीके खेला दै छै, एहन तरह? सर, ओ लोग ताना मारे कुछो मारे, ओकर हमरा परवाह नहि छै। हम अपना दिमागसँ देलियै, अपना मनसँ बच्चाके हम रखने छी ओहिमे। आब जे बच्चाके चुनाव भेलैए राज्य टीममे तऽ केहन लागि रहल? बड नीक, बहुत खुशी छी सर, हम बहुत खुशी छी, हमर समाजो बहुत खुश अछि। हँ। अहाँ तऽ माय छियै, तऽ अहाँके लोक नहि कहै छलै जे बेटीके किया जाय दै छै, कतऽ भागि जेतै, पड़ा जेतै, छौड़ा सब सङ्गे रहै छै, एहन तरहक चीज सुनैके भेटै छलैए? कहै छलैए जे लड़का आओर सङ्गे नहि खेलऽ दही। तऽ हम मुखिया लग गेलियै, मास्टर आओर गेलै, मास्टर आओरके मुखियाके वार्डके आनलियै एहिठिना, एहि दोकानमे चौकपर बैठलियै सभ आदमी। तऽ कहलकै जे अहाँ जे छै से बच्चा दियौ। तऽ हमरो कनि शङ्का बुझायल। फेर हमरा समाज कहलकै तऽ हमरा कनि हिम्मत बढ़ि गेलै, तऽ हम दए देलियै। तब मास्टर कहलकै हमरा जे अहाँ जे छै से पाँचो टुक कपड़ा दियौ आ आशीर्वाद दियौ बच्चाके। मतलब मास्टर जे छै से खूब सहयोग कऽ रहल छै? तऽ मास्टरके हम की कहलियै जे हमरा उपाय नहि छै, हमरा बसके नहि हैत एकर कपड़ा देल आ किछो देल हैत। तऽ कहलकै किछो ने किछो दियौ। तऽ हम जे छै से जूता देलियै, एगो जूता खरीद देलियै दरभंगा जाकऽ, आओर हम किछु नहि देलियै। जे मास्टर खेलबै छै से अखनियो हमरा घरमे पैसा कौड़ी नहि रहै छै, बादाम चना सब चीज हमरा ओ मास्टर हमरा बच्चाके दै छै। सब चीज अखन ओ करि रहल यऽ हमर। हम बनिहार लोग छी, जन बनिमे चलि जाइ छियै, कतहु चलि जाइ छियै। अखन हम बेटी हमर नहि, बेटी समाजके, बेटी मास्टरके हम एकदम हम छोड़िकऽ निधोख कमाइ लए चलि जाइ छी। हमर घरवला अंजाब पंजाब खटैए आ हम हैया गाम घरमे बोनि दुख कए कऽ खाइ छी आ बाल बच्चा पालै छी। देख सकै छी जे कते इमोशनल हिनका लोकनिक बातचीत छनि जे हमरा सब लग किछु नहि अइ, लेकिन जे मास्टर छथि ओ सबटा खर्च उठा रहल छथिन, बस हम एकटा जूता तऽ देलियै। तऽ तखन एहिठामसँ जे गुदरीके जे लाल कहै छै से सब जे एहिठामसँ निकलै छै ने धूरा गर्दा माटिसँ, आओर की बेहतरीन स्पीड छै आओर एकर जे कॉन्फिडेंस छै खास कऽ से तऽ एतेक शानदार कॉन्फिडेंस छै जे कहलथि हँ काल्हिखनी सहरसामे मैच छै। आओर ई अहाँके मतलब एक तरहसँ जे एकरा एकर फिजिक देख कऽ केओ कहिए नहि सकैए जे ई लड़की छै। तऽ लड़काके जखन गेन्द डालै छै तऽ हम पूछने छलियै जे जहन गेन्द करै लए जाइ छी तऽ मोनमे की रहै छै? तऽ बस कहलकै जे एकेटा चीज मोनमे रहैए जे गेन्द आगाँ करबाक छै, 2टा 4टा गेन्द आगाँ करबाक छै आओर लाइन लेंथ जे छै से अपने पकड़ि लेतै। तऽ ई छै कॉन्फिडेंसके लेवल। आओर निश्चित रूपसँ की कहि सकै छी जे ई 2टा जे बच्चा छै ने एहिमे चूँकि ई कम्प्लीट जे छै से अहाँके ई गेंदबाज छै आओर एकर गेंदबाजी देखैत बनै छै। हमरा लगैए जे एकरा जे किछु दिन एकेडमीमे राखल जाय, राज्य सरकार अगर ध्यान दै, तऽ ओ दिन दूर नहि छै जे भारतके ई खिलाड़ी प्रतिनिधित्व करैत अपना सबके भेट सकैए आओर जिलाके, मिथिलाके, राज्यके, पूरा देशके जे छै से हमरा सबके गौरवान्वित करत, एहिमे कोनो शक नहि। शानदार बेहतरीन जे छै से एक्शन छै। चूँकि कतहु कतहु ई होइ छै जे स्पीड तऽ छै लेकिन एक्शनके लऽ कऽ मारि कऽ जाइ छै। बेहतरीन एक्शन छै आओर ओहिके सङ्गे गेन्दके दुनू तरफ लहरेनाइ, गेन्दके स्विंग केनाइ आओर बहुत बेहतरीन। चूँकि हम देखलियै जे कएटा गेन्द यॉर्कर एलैए, कएटा गुड लेंथ पर एलैए, कएटा शॉर्ट पिच, तऽ मतलब जे जतेक एकर विविधता छै, जे वेरिएशन छै, से ओ तमाम चीजके लऽ कऽ बॉलिंग केलकै आओर बेहतरीन जे छै से प्रदर्शन। हमरा जे 10टा गेन्द हम फेस केलहुँ हेँ ताहिमे बहुत सुन्दर चीज रहलै। तऽ फेर भेटै छी एहने कोनो प्रतिभावान धियापुताके सङ्ग जे मिथिलाके गौरवान्वित करैवला बेटा बेटी सब छै, आओर उम्मीद करैत छी जे अहाँ सबके ई एपिसोड नीक नहि इंस्पिरेशनल लागल हैत, जाहिठामसँ अहाँ सब बहुत रास चीजके आत्मसात कऽ सकै छी। अहूँके धियापुता जे विधामे जाय चाहै छै तकरा वएह विधामे अहाँ सब आगाँ बढ़ेबै आओर अहूँके जीवनमे एहने गुरु सब भेटैत जे अहाँके बच्चाके लेल काज करैत। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर।